बाप रे बाप, ओकरा घरे गेल छलियै दीदी। ककरा घरे? बेलवा घरे। जा, बेलवा तऽ विदेश में है ना। ये विदेश में है ऊ कि ने, आ ओकर कनिया वही जाय ने। बाप रे बाप, अंगना घर जे देखलियै दीदी चिकन चाकन कैले जे बाते छोड़ दियौ। My गे my. ये वो संस्कार तऽ ओकरा देह में बुझाई ऊपर से नीचा भरल कनिया के। जहि हिसाब से सास ससुर नहीं कनिया के, तहि हिसाब से घर के है सीधे चकचक कहीने। एते संस्कारी बेलवा के बहू। ए बड़ संस्कारी है ना। तऽ ना अपना गांव में बेलवा बहू सन के केकरो बहू नहीं है ओते संस्कारी। ए बड़ संस्कारी है ना, हमहूँ सुनना छलिए है। गदैया के घर से बाहरो नहीं निकले, कोनो आदमी पर नजर जाय है। जै हिसाब से घर वाला जे विदेश चलि गेलै नये में बियाह कऽ कऽ, ओहि हिसाब से कते मौगी सब बिगड़ जाय, लेकिन बेलवा के बहू अहाँ। ए, अभी जा जाओ, अभी जा जाओ, पुरान साड़ी में नया सामान ले जा जाओ। ए, नाक में के कान में के सेनुर टिकली ककही झरनी नकही पकही सब ले जा जाओ, अभी जा जाओ। जमाई गए बुझाए झरनी टुकली वाला आयल है, लेकिन हमरा लग तो केसो नहीं है आ नहीं ढौआ है। ओए, अभी जा जाओ, अभी जा जाओ। पापड़ी वाला है, रुका ना है। कथी सब छ? सब चीज है। टुकली छो बड़का वाला है? बड़का वाला कौन, सरदा सिन्हा वाला? नहीं है। हाँ। हमरा सन के? अहाँ सन के ई के ई कई गो केस में दे छो? ए सुनू ना, ई पोरा का टाल ना जे एना के घीची छी सीधे स्थिर से बोलू ना, हम दे छी कोन ले बोलू ना, हम बेची लगी आयल छी ना। ई वाला दा ना, ई वाला। कोन वाला? ई वाला। एगो पत्ता के कते केस में एगो देबो? पत्ता कते? आधा किलो केस में। आधा किलो केस तो हमरा मुड़ियो में नहीं हो। अहाँ के मुड़ी में नहीं है, तो एमे हमर गलती है। तब केस हम चोरी करा जाओ? अब हमसे कहलिए कि यहाँ चोरी करके लाओ, मतलब पूरा पत्ता आधा किलो केस में है। एगो जे लेबै ना, एगो देखियो ई जे लेबै ना तो 200 ग्राम केस में हो। दोसर मर्दावा भी तो इतने केस में पूरा पत्ता दे दे, तू बड़ भाव खाइ अच्छा, छ। दोसर मर्दावा के घरे में उत्पादन होय तो हम फैक्ट्री में से लाबै छियै। सब तो फैक्ट्री में से लाबै है। सब नहीं लाबै छी, कोई कोई लाबै छै। त सुन ना हो। हाँ। हे ला एते केस में पता दह ना। हे एते केस में आओ। कथी ले आइला छ कन्या? हमहूँ लेबै इएह सब, ताहि दुआरे केस नहीं छल ना तो साड़िए लऽ कऽ अयलियै। अरे पुरानो साड़ी में दै छियै। हाँ पुराने है कि दीदी? पुराने है। पुराने हबै, फाटल नहीं बुझाय कोनो के। हाँ, लियो एक जोड़ा। हौ, हे, हम धिया पुता छियो जे प्रसादी दऽ देलक, ओते केस में दुइया टा तो चिमटा। धिया पुता के मतारी छी तऽ कथी हम घाटा लगा लू? हौ, घाटा नहीं लगती, उ मर्दावा सबके घाटा नहीं लगे जे एक तऽ उ मर्दावा अहाँ के भैया होय। आ तू कथी छा सैया? ओ, हमरो कनी दाना पकड़ाना साड़ी कथी सब है? आ रुकू न पहिने साड़ी चेक करब। साड़ी नीके है? हाँ हाँ नीके है। रे बड़े कते बढ़िया साड़ी है, तऽ ई साड़ी हम अपना मौगिए के दऽ देबै, सार बड़ खुश रहतै, कनिको न फाटल है, मौगी के देह पर बड़ सजबो करतै। हे आय। रुकू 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 रुकू, ये मरा ये मरा ये मरा। आय। की दैया? हौ सुन ना। हाथ लाओ हाथ। अहाँ कैला हाथ धऽ देलियै? हौ हमरो ला केस है बता। अहाँ ला केस नहीं है, अहाँ ला सिर्फ फेस है। केस तो हमार है, लिउ ना। आय हो, एकटा साड़ी में एतबे सन पापड़ी, तोहर मुंह बेसी चिकन है। आय। हाय तो मुंह लगा में हमर साड़ी, लगा। हाय हाय रुकू ना, हाय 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 बहिन जी, ओला कला करै छी बल्कि हे। हौ, हौ, साड़ी में तो ई बाटी सब दे, तू सब पापड़ी दे। ए, साड़ी में 4 कट्ठा जमीन दऽ देत। तो दऽ नहीं देते ता? तो तोरी देखो, बा, तू तू हे एकटा नहीं का नहीं छा। सब होय साड़ी में ई होय है, ई होय है, ई सब होय है, उ चीज सब होय है। अरे तो जैसे दो ई साड़ी में कते दाम है? ना है दाम। ई साड़ी के सब ना है दाम। हो ई केस में उ बट्टा दऽ ना दा। हे, अहाँ पूरा माथो के केस छील के दऽ देब तैयो न होइत। आ माथा के कथी भैंसी के गाय के अपना सास के ससुर के सबके केस देब तैयो न बटा देब। तो कथी देब ओहि केस में? कहली ना चिमटी देलिए ना, वही से संतुष्ट। हाँ। हमरा देबा की लेके जाओ। दै छी, हाँ, ते तऽ हम ओ, कथी लेबा? एगो बटा एगो ई होतै एगो साड़ी में दुगो होतै। तऽ ई दादा हमरा बेटा लागी ला। हाय, ओना हाथ उत नहि लागे। ला। आ, देखी तऽ, देखी तऽ, देखी तऽ, देखी तऽ। हे, ला ना। ही मर्दवा हाय वो से है की की भरल रोड पर हम सामान बेचे जो भाई साहब ओना तू सामान बेचे छ कि महिला के देह पर हाथ धरने चला ईमानदारी जाने भगवान है ईमानदारी कथी ईमानदारी भाई मोहन अभी हमरा आँख के सामने में हाय, हाय। ईमानदारी पहिले ओकर बात सुन ना ईमानदारी बहन जी से पूछ लो ए बहन जी कोनो खराब बात ई तो भाई साहब केना करै छै अरे भौजी आय। ई सही बात है ना हां ए ए गल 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 झूठ बा मोहन खराब आदमी छै ए हमरा देह पर हाथ धरे छलै ये ना ना तू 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 देह पर हाथ धर। राम राम वन फसबे वाला आ काम सामान अहाँ के कोन कोन सामान सामान पकड़ू अहाँ पहिले हाँ, सामान देते छै, लेकिन- साड़ी देलिए तो सामान केना नहीं ले कोन कोन सामान होते एकर अब अब होते ना ये बाबा बाबा बाटी होते हैं तोरा एरा लोलिया है बोली कैला जाए तू गलती नहीं केल ह ताले तोर बोली के लोलिया है हां वन फसबे वाला काम हमरा नहीं करा ये भौजी भेल है के हो गया हमर हो गया। बहुते भगले बहुते भगले ए ए बहुते भगले तू बेसी निकाल दिलिया तू बेसी के लेके निकली को बहुते भगले बहुते सामान लगले हने लगलो हम तक जो पूरा साइकिल लूट लेबे निकल को केला बाजू जाओ गांव में अबै छै व्यापारी करे त व्यापारी पर ध्यान राख व्यापारे पर चली रख रे भला आदमी के काम हो त साइकिल पकड़ आ जल्दी टोल साइड पूरा गांवे से निकाल ओ हमर भला आदमी के काम है भाई ओ जो जल्दी पकड़ साइकिल चोटा कहीं का ओहन आदमी न छै अरे सुनता ई कथी है मोटरसाइकिल के डिक्की एमे सामान सब है हमर गाला है हाय मत ओना नहीं खोला ना ता ना तू हाथ तोरा सन सन भेस लका ई चोर सब बहुते ए हमरा गांव में मोहन आबैया। बात है भाई साहब गाला है हो हमर गाला है कुछो नहीं है तो बताओ गला है गाला है हो कुछो नहीं हो भाई साहब जो हल्ला कराई हम ओहन आदमी न छियो हाँ चल ठीक है कथी तो है रे रुपचन आय कथी है नहीं कनी व्यापारी ही के कनी गपशप करे लगलिए ओना कोनो बात नहीं है ले हम जाइ छी त हे के माय के माय धा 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 एने देखो हे ये हे साड़ी हे ई हमर साड़ी है हमर साड़ी है काकी, हमर हे साड़ी है हमर साड़ी है हमर है हे हमर है हमर ये लंबा काकी साड़ी है काकी सुनू ना हमर बात सुनू हमर बात कथी? बुझब कि नहीं बुझब से कहू भगाऊ ना अहाँ के पुतो अखिन त हमरा आँख के सामने में ई साड़ी देलके गए एकरा बेचारा के हाँ। आ कुछ कुछ सामान ले लगा गेल घर अखिन ते उ धोछिया ही बेटी के आंख में रतौनी पकड़ लेने छला देखी हमर सुन लंबा सुन साड़ी ए ए सुन छोड़ दियो ना गरीब बेचारा अहाँ के के करै छी पुतोह बहुत पुछलिए भाई साहब से बहुते सामान लके गेला हाँ, हमरा हाँ। घाटा न लगाओ ई साड़ी हमर ये है बुआ हमर लबके साड़ी है ने फोटो ए, कथी भेलै कथी भेलै ये बुआ ये देखो हमर पुतोह लबके साड़ी लाबके एकरा दऽ देलकै कहू तऽ फाटल चिटल रहे कि नहि आँय? हम चारिो दिन नहि पहनने छी देखियौ भौजी ई फाटल पुरान रहे या निमन रहे अहाँ के पुतोह आनि के देलकै आ सामान लेने होतै तऽ ओ अपन लऽ लेलकै ओकर बिजनेस है ना हाँ। ये कते पाइ भेल कहू ने हम लाबि के दऽ बाईस के बाद छोड़ू हम नहीं हम अथी नहीं करब हम साड़ी नहीं देब चारि ओ दिन नहि भाई सुना एकटा बात कहै छियौ कोनो बात मिले वाला है तऽ मिला दह न हो भाई साहब एको गो बात नहीं में मिले वाला है हो तऽ नहीं मिले वाला है, जाओ अहाँ अपना पुतोह के कहियौ अहाँके जाओ पुतोह आदमी से आन नहीं के करते, हटी हटी जाओ। धोछिया ही बेटी के भिखमंगा बेटी के आइए हम देखबै छी रुकू तऽ ए सुन नंबर दे तनी सन पापड़ी खिया बना है, नहीं त केना- अखिन त ए अखिन त कोई दया बया बोलत अखिन त लूट ली त पूरा तोरा दै छियौ हौ दै छियौ बेसी जे बई छा कनिका हमरो दा हे कतने देला ना ना भाई आ, आ, रुका ए रुका हम तोरा बड़ बचलिए ग हमर बात कर और लास्ट डे कथी हमर एगो इतने टा घुर घुर भतीजा है बुझला हाँ ओकरा ला तू एकटा बैट बॉल दऽ दे हाय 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 मार देले त ई 200 रुपया के बैठ गेलै ए साड़ी लऽ ले हाय हाय ला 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 दऽ दे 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 वा डर सन यहाँ देने छियै टेंशन नहीं कर भैया हाँ चल निकाल निकाल ई कते दिन टिकते एक डेढ़ साल हां ओहने लगभग धिया पुता हो ना हाँ। ठीक जतो हे तेला जा चल निकल निकल निकल। ए सुन गेन ला गेन ला त गेन ला आ, रुक ना हम लऽ लै छियौ एकरा समझो ना तू कथी कहै छी सुन का दै छियौ हाँ। आइ दिन से तोरा देखलियौ ई गांव में तो बुझ ले ठीक नहीं होतो हाँ हां हम बुझ गेलै ई गाँव जो जो हो जो बिसरि जो एहि गाँव के नाम भैया हाँ सार के उल्लू बना देलियै आ हमरा भतीजा ला बैटो भऽ गेलै बॉलो भऽ गेलै आ तोरे चलते हमहूँ सन पापड़ी खा लेलियै